तो हेलो शुभ संध्या मिथिलांचल। और जे से अखन हम सब जा रहल छी, कोन बीच जा रहल छी अपना सब? बेनोलिम, बेनोलिम बीच पर जा रहल छी। और जे से बेनोलिम बीच पर में साउथ गोवा में छी अपना सब अखन। South Goa Fairfield by Marriott hotel. Fairfield ओ कथी छियै? होटल छियै मैरियट। मैरियट, हाँ। तो ई देख सकै छी, इएह ओ प्लेस छियै और ई ओ जगह छियै। और अखन हम सब की कहै छै से ई ब्लॉग्स पर अहाँ सब एंड तक बनल रहू और बादमे की कहै छै से कनि हमरा सन देखाउ। और अखन हम सब बेनोल की कहलियै अहाँ? बेनोलिम। बेनोलिम बीच छै एगो, बहुत नीक बीच छै, बहुत नीक समुद्र छै। और कनि कैमरा उठाउ ने पूरा। तऽ ओहि बीच पर जा रहल छी और अहाँके बहुत नीक जगह छै, तऽ ओ जगह हम अहाँ सबके देखायब। और हमर ब्लॉगके एंड तक अहाँ सब बनल रहू। और बहुत खूबसूरत जगह छै, बहुत खूबसूरत नजारा छै। तऽ हम अहाँ सबके एतऽसँ रीस्टार्ट कऽ रहल छी। और ई हमर सबके टू व्हीलर छी, सिर्फ रेंटके। एहिपर देखै छियै गोवा नंबर छै, लोकल नंबर्स। तऽ हमसब जा रहल छी। अच्छा ठीक छै, बैसू ने, बड़का ताके बैसू। कोनो बात नहि, कमसँ कम आधो घंटाके भऽ जेतै चलतै, वॉच टाइमिंग तऽ पूरा हेतै और व्यूवर्सके लेल सेहो नीक रहतै। हाँ बिल्कुल। और कनि स्लो जाय दियौ अहाँ, हाँ, ताकि वीडियो कंटेंट बढ़िआँ होबाक चाही। और अहाँ सब देख रहल छी अखन अखन जे हम तऽ लगातार हमर ब्लॉग्स आबि रहल अछि हमर यूट्यूब चैनल पर। तऽ अहाँ सब लगातार जे छै से मानि लिअ हमर एहि वीडियोके शेयर मारल करू। और शेयर मारलासँ की होइ छै जे मतलब ज़्यादासँ ज़्यादा आदमी तक पहुँचै छै। और बहुत जे भी व्यूवर्स छै हमर, तऽ ओ सब सबके नोटिफिकेशन पहुँचै छै और ओहि चीजके देखऽके लेल कंटेंट, बढ़िआँ कंटेंट देखऽके लेल भेटै छै। और ई कंटेंट बनाबऽके लेल हम सिर्फ और सिर्फ अपन यूट्यूब चैनलके जतेक भी व्यूवर्स अछि, मैथिल व्यूवर्स, तऽ हुनका सबके लेल। तऽ चलू आगू देखा रहल छी। अखन हमसब बीच पर जेबै। और अखन हमसब बिल्कुल टूरिज्म एरियामे छी, जतऽ आउट ऑफ कंट्रीके रिटर्न मारू, अथीसँ रिटर्न मारू, रिटर्न मारू। रुकू रुकू रुकू, हेलमेट डालू। आधा साइडमे लगाओ ना गाड़ी और दुकान पर चलू। बस दुकान पर चलू। और की कहै छै से एगो किछु पानिके बोतल लै छी की। तऽ अखन जे छै से हमसब एहि दुकान पर एलहुँ। आंटी, तऽ अखन जे छै से हमसब पानिके बोतल लेबै। पानिक बोतल लेबै? हाँ, एक पानी दे दो। हाँ, पानी का बोतल दे दो और एगो प्लेट्स लऽ लिअ। प्लेट्स, प्लेट्स। बीच के रास्ता इधर छै ना? तो चेक पोस्ट, जैसे चेक पोस्ट। और हेलमेट निकाल लिया है। छोटी देना, छोटा वाला दे देना। नॉर्मल नॉर्मल ही दो। हाँ की हाँ नॉर्मल। ये लो। एक प्लेट्स दे, प्लेट्स। तेरा मोबाइल कैमरा ऑन क्यों हो रहा है? वो उधर है, इधर नहीं है। वो ब्लॉग उधर है, ब्लॉग बन रहा है वो। आपका नहीं है, आपका नहीं आया कुछ, टेंशन मत लो। 2 मिनट बंद करनी। नो नो चलते। तो जैसे से ब्लॉग्स और जैसे से मैं लिया टूरिज्म एरिया और काफ़ी काफ़ी जैसे से बेहतर लेवल पर में हम सब। और तो अखन देखाब हम अहाँके। टू व्हीलर लेके जा सकते हैं इधर?